बाबा बा तनिका धधरा होस या दे गरमेबे ना करस गे। हां मांगे ओइमे से रकरी ध दी ओइमे। हम खाना बनाबे ला छी रखने। हाँ, दे ना खाना बनो हमरा बुझे हाथ उ सब कातू बास गे टोपी खींच के रख दे रही केना दुनी होय से कान में पुरवैया पसिया बॉय से देखी देखी मुझाय सी आप मुझाय सी। हम जरना लाबै छै तऽ हमरा नहि हाथ कटुआइ है। तू तो रौदा में लेके चलि आबै छै आ तनिका जरा ये देबू तो कथी हो जाय से कथी ला। ई बुढ़िया के एते एते दिन पर ससुराल से आयल छी आ तूहो ना हमरा भगावे में लागल छी। कथी करियो। हाँ कभी रात में ना सतुआ भर के रीति के यही मुगी के पका तू भौजी को सतुआ भर के मोटका मोटका रीति आ फिर मिजा गेलै बाबा बा। बीच के लऽ आ वन में से। वन में नहीं जाबू गे हम ससुराल में जाबे ना करै छी आ अभी हम वन में जे धुआं लगे छै तुहे ताप ताप रे उठ के जो। हाँ ई तंदो काले सी केन केन के मुंह कान तेर क देलके आ बुझा से हमरो मुंह तेर होते नहीं रे में। ससुरा से चलि एली जे बर्तन माजे पड़े छलियै ठंडा ठंडा पानी से आ यहाँ करियै कि जे मौगी करते खबै आ हाथ पर सेकबे रजाई में घुसल रहबै चद्दर टोपी सब धो धा के धऽ देलियै। अरे बाबा बा बा तुहे ताप ठंडा से जाके जोगाड़ हमरे करब। आ एते ठंडा लगै छी बाप रे बाप सराइयो रे के चलि एलियै या केमरो रार पर कोनो नजरे नहीं आवासी जो ओहिमे आग सुनगा देतियै या धधरा तपतियै धधकी रदैया जैसे कुआरा के गिया हो राजा धधकी रदैया बाबा बा कानून सब बुझाइया ऐंठैया तेना बिठुआ कतैया तेना में हमरा ठंडा लगैया। एते दूर चलि एलियै आ कहीं कोनो गुहो पाद में अगर रह रह कहै छी खर पेतियै तऽ ओहिमे आग लगा दितियै से ना भेट रहल से की करू बाबा। हमर भौजाइ जे सी बेरूरी से की करके हमर तोपो सद्दर एगो आरो सूतर से सब सरफ में बोर के आ धो धा के सुखेरा राख देलकै यार रौदा उगबे नहीं करे से आ केना होतै से न जान। आर तोरू में आइ तऽ बड़ा ठंडा है एगो हम महतारी सी से महतारी के कहली कि तनिका चूल्ही में जे जरबै से जरा दियौ ना हम 20 के लाबै छी 20 के लाबै छी हम भनसा करऽ लागे दुनी भनसा करला कुछो भेटबे आरो तोरू में आ अही में फूक के ताप रहै छी गरमरा जबै आ सैल जबै बाबा बा बुझाइया सब तेर बेसाइया गे दादा के दादा केकरो रह इहे ई में फूक के ताप रह आ सैल जबै कोनो देखै से ना आरो तोरू धर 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 आ धर के गे दादा के दादा ताप रसिए हाँ ताप रसिए आ चल जबै आ हो लोग सा हवा आग लगले हवा आग लगले बाप रे बाप हवा आग लगले हवा और तोरू हे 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 देखो देखो आग लगले हो लोग सा हवा आग लगले हो हवा आग बाबा बा केसी जुगुम हो गेलै गे माय गे my जुगुम भेलै लगा देलकै या हवा आग लगले बाप रे बाप लगा देलकै आग के छलै हां रे के छलै रे रे के छलै आग लगेलक रे लेली चला। बाप रे बाप ये अखनी बच गेल हमर सबटा जरना डहि जैता रहे सबटा जरना डहि जैता रे अरे रे रे छलै रे छलै के छलै रे लेली चले ललिया। ललही छलै ललिया तई बारे तई बा आइ धोचिया जुअन कट्टी के से घर में नहीं बास होइ छै तई बाप के दुहार पर आबै छै आइ आ गाय धोची गाय जुअन कट्टी गाय हेजा वाली मरकी वाली भागलै कने भागलै केने आइ कतौ नजर नहीं आबै छै धोचिया देखै छै देखै छै आइ एकरा के बुझाइ छै जे हम छोड़ि देबै आइ से घर में जे नहीं बास होइ छै जुअन कट्टी के ती गाँव में रहैया भाई के दुआरि निपैला अपना घर में ना डाही लगैते पसाही लगैते लुत्ती लगैते ई हमरा देखत अखन सबटा जरना हमर आगि लगा दिते रह सबटा जरना में ओन्ना वन में जाके हम दूगो लकड़ी काठी काटि काटि के आनै छी ताकि भानस करब। महगाई के जमाना भऽ गेलै गैस कतऽ से भरायब हैं। आ से देख एक मुट्ठी लार धैली हाथ से कैला कि जे बर्तन बासन धोइ छी तखन के हाथ सेकब अपन कठुआ जाइए आ से ही जुआन डाही घुन लगाउनिया बाजार खसौनिया आबैया आ ई हमरा देखल जरना में आगि लगबै ले यार आने के तोरा घूर से दा दै छै या धोची तोरा बेमारी जे धैने छौ पाला जे जातै छौ से आ जाइ छियै ओकरा घरे आ तब ओकरा भाय बाप के ओलहन उपराग दै छी नहि तऽ गाल नहि लागऽ देतै पीठे पर जाइ छी ई धोती गेल हक घरे घरे गेल हे। अरे बाप रे बाप ई ललही कतऽ जे हमर मोजा राखि देलक बार बार कहै छलियै ललही के जे हमर मोजा नहीं पेन नहीं पेन ठंडा के समय है बताओ हम केना बाहर जाओ हैं काम धंधा केना करू हम अब बिना मोजा के जूता पेन्हे पड़त केना की भेलो रे कुसो गए कुसो ना गे देखी देखी ये कुसो ना गए ललही हां की भेलो कुसो ना साफ हाँ, हाँ। साफ ऐ, हेत कथी हेत कथी आ कतऽ गेल अहाँके बहिन कतऽ गेल अहाँके बहिन की बहिन भेल भौजी की भेलै ना किया तमसायल छियै अच्छा, किया तमसायल छियै बहिन के रखने छियै गाँव में आगि लगबै लए यौ है। गाँव में आगि लगबै लए रखने छियै केहन यौ बात करै छियै हमर बहिन ओहन नहि है कन हम मान सकै छियै ललही बती है बाकी केकरो घर में झगड़ा झाटी के ओहि बीच फेरा में नहीं रहे हमर बहिन की बुझलियै अच्छा, झगड़ा झांटी में तऽ नहि रहैया लेकिन घरे घरे आगि लगबै में रहैया अहाँ के जे बहिन हमरा जरना में जाके देखियो गो आगि लगा देलक हां ये ई बच्चा देखलक हन आगि से ना बुआ हां के लगल के कहता हमर बहिन लगल ले ललिया आँय? हमर बहिन हे हे ओकरा कोई बहका उका देले होते नहीं ओनी पूरा लागल छले उ जल्दी से गेलै ना के बच रहल सलाह दिला के धरा लेला ई बोलता चलते नहीं तो जन्ना जला देत की कपूर लड़ाई ना बउआ तू जो घरे अच्छा तू जो घरे बउआ आय अहाँ कहू जे बहिन के ये हाल रखने छियै द्वार पर जे ताकि खेत अहाँ के घर में आगि लगा दोसरा के घर में जाकर ए भगवान। आगि लगा दोसरा के घर में यौ पागल भऽ जा। रुपया तक किया रखने छी बहिन के यौ दू दिन के लिए जाबे ही ललही बती हमरा घर में और अब लोग से बात सुनवाई एकरा छै एकरा के- आय हम नहीं जाने छे निकालो आ ललही के आय हम पकड़ के ओकरा ससार में देली त फिर हमर नाम नहीं आय हम छोड़ब नहीं भौजी। ई ललही आय आय, हमरा जरना में आगि लागत यौ भौजी। हमरा जरना में भौजी, टोल पड़ोस के आय आदमी कथी सब- भौजी भौजी करছি कथी भौजी भौजी करছি भौजी। चोर से टोला लोग के जाने के चाही ना जे ताकि ककरो चोरी ए, हो जाए, कहाँ बहिन के ना अगे? ककरो घर में आगि लगतै त अहाँ बहिन के ना। आगे दे के बियाह हम गेलो तैयो हमरा चाहे छै हाथ छोड़ू तैयो हाथ छोड़ू तोरा पर हैं? छोटा में आगि लगा नहीं करिए ए अहाँ तऽ जानते छियै कि हमरा बहिन के बचपने से जे कनि आदत है बाकी की करिए एहि दुआरे शादी बियाह करवा देलियै तू कथला बच्चा यहाँ पर कथला आदत के बच्चा आदत के त अहाँ बर्दाश्त करबै आई माई के आवे जाई त हाँ, कहतो कि हाँ, मुगी से सुसुर सुसुर बस आई सी तू आ बहुत निवेश कर दे बहुत निवेश कर दे छोड़ दे छोड़ दे अच्छा हे गलती भऽ गेलै गलती भऽ गेलै गलती भऽ गेलै। एकटा तऽ तू हमरा मजबूर कऽ दे चाहबी आइ दिन के बाद जे एको गो हमरा अच्छा अथी करत उछनर तऽ फेर छोड़ब नहि हम भूल जाब जे गाँव के भौजी बेटी हे आइ के बाद तऽ कभी नहीं करब ठंडा लग रही है ताम ना बांधनी तो अच्छा, ठीक। ठंडा लगतै ने तोरा छोटा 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 नहीं, भऽ गेलै भऽ गेलै भौजी भऽ गेलै और से कपारे में चुप ला चल चल भौजी गलती भऽ गेलै गलती भऽ गेलै हे भौजी छोड़ू बात जे भऽ गेलै से भऽ गेलै कथी छोड़ू या अहाँके माय कहाँ गेल अहाँके माय कहाँ गेल हे। एना नहि हम छोड़े वाली छी सुनू ने हमरा- अहाँ कहिया कहू तो माइयो के जन्ना अहाँके बहिन आगि लगेलक हन हमरा जरना में चलि गेल अहाँ जनै छियै ने गरीब लोक छी हम जरना भरि दिन काटि कऽ बोन झक्कर से आनै छी किलोर बीछ कऽ आ तब हम ढेरियबै छी ओहिठाम आ ताहिमे जाके ई गेल आगि लगबै लए आ लगमे हमर गठुल्ला यऽ सौंसे तऽ आगि लागि जेतै रहए कि नहि हाँ लागि भौजी जेतै ई तऽ बात मानै छी पूरा धैये लेते कनी भरी अपराध नहि अच्छा, केलक खाना हे निश्चिंत रहो अहाँ आइ के बाद से कहियो केकरो घर नहीं जात आइ हम व्यवहार के तुरंत फोन करै छियै कहि देली हन चेता दै कथी छी करबिही? सच के राखि लिअ चुपचाप रह। आइ दिन से पकड़म तऽ हम बान्हि कऽ पीटब ठीक है भौजी बाप रे धदरा उठबे चाहै छै? सलैया कि मुगी से की चाहै छै तू हमरा हाथ से तू बनल हबी है ना चाहै छी नहीं हम अभी आब तू दोसर नहीं तैयो मारा सी तू हाँ तू बदमाशी करै छी तैं तोरा मारै छियो नहीं तोरा अब एको मिनट हम अपना घर में नहीं रखबो हमर बर्मा कहे ना जो मुगी ना जो मुगी नहीं रहा ठंडा में हमर बर्मा उन्हें थीथुरे सोते हमरा रियर बजा के ने दशा में करे है घुमरो न ठीक के कहै छौ तोहर बर्मा ठीक के कहै छौ मार देबो हमरा लगल रहबी तऽ अपना हाथ से मार देबो नहीं बना ले होते फोन कर देबे हमरा अखन तऽ हम मेहमानवा के फोन और कर छी करी ने बनवा के फोन लेकिन कह दिए ई टेम्पू में हवा खाते नहीं जाबे हम हम मुंह तेर भर जाए हम जब जबै त बुरलेलो में जबै। हां, बुरलेलो में। है बतही बुरलेला बुरलेला करै छी, बोलेरो रहै छै, बोलेरो। हां, उहे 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 करै छै। उहे में मन तऽ करै है कि आ टेम्पू में सब। हेलो बाबा बा। हेलो। टेंशन से खाली पताइए के दादा के दादा। है, पागल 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 है ई, पागल है। केहन बात है कल हमरा घर में भगवान दऽ देलक बहिन से नहीं जाए। हेलो। ठंडा में न झाड़ा फिर आई सी। हेलो। खाली खाई के मन। साला। हेलो। हेलो। हाँ, की भेल? बर्मा के बुआ पोता जर दिया हम जाओ बाबू रोरो में चढ़ के। मेहमान कहली कि कतऽ छियै? घरे पर छियै। कहली है जल्दी आओ तऽ हमरा घर पर। अच्छा ठीक है, ठीक है, आबै छी। हाँ, आब खाने में ये सब। ए, तोरा बजे के लूर नहीं, तोरा कै बार कहलियौ कि बो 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 नहीं करेला? लोग सब सुनते तऽ की कहते? कथी कहत? कथी कहते? ठंडा से मुंह कान तीन बेर दासी हमर हम बर्मा सुनते हमरा की कहते, मुंह सोजे हम पथेरे रही मुगी के आ मुंह हो गेले। भगवान जाने। इतना बारा। सही में मेहमान केना जे संभालत होते लेलही बथी के ए 24 घंटा से नहीं जाए, से नहीं जाए। आब अथी केना दून पता सुके भैया के। बाप रे बाप, कथी खा लड़के से नहीं जान। देखी तो केहन मौके है आ गया। हाँ? कथी खाली चल गया हैं? सुबह झाड़ा फिर लिए ना तू हैं? 7 दिन 5 दिन पर झाड़ा लगे थी त केना 100 दिन फिर लेबे? बाप रे बा, हे भगवान, 4-5 दिन के बाद झाड़ा फिरे से नहीं जान। मेहमान की बढ़िया होते एतै एकरा लऽ के जेतै तभी हम बुझबे हमरा सबसे बड़का ठंडा में टेंशन। अब हम नहीं जाए बड़ा छी हमरा ओते देर से तो यादे नहीं सली कि ठंडा ठंडा पानी से वहां बर्तन धोए पड़ते कि दादा के दादा। के आइ तऽ भगवानो आबि जेतै कहते तोरा बहिन के राख तैयो न रखबे हम, भगवानो के बात कर देबे पर तोरा हम यहाँ घर से भेज के भैया, रहबो। वो हम ना भेज के रहबो, तोरा ऐसे नहीं रखबो। हाँ, की भेल, की भेल? केना एते हल्ला करै छी? बर्मा चलि रही थी। हाँ? आहे छियै हमरा भगवान, सही में मेहमान अहे हमर भगवान छियै। कथी के भगवान छी? एते बड़का टेंशन के जे अहाँ पाले छियै, यहाँ से हम बहुत बर्मा खुश छी। हमरा ला पापा बिस्कुट रही। है, पापा पापा बिस्कुट नहीं, बिस्कुट ठंडी खैहा। ज्यादा है, चप्पल लिया, चप्पल छोड़ देन छेली। बुझ, हे उहे में भगवान। सुत गेल रहे ससुराल में। कहली कि हाँ। एगो एकरा हाथ में आइ पैर अभी रसी, एगो पैर में पैर लऽ के रसी। जा। अब भी केना लऽ के जइयै भैया, अभी भदवा है। भदवा अहाँ के लिए भऽ सके है कि नहीं, हमरा लिए ई भदवा है। मेहमान 2 दिन भेले ने बहिन के एला, अब बुझियो गांव समाज में सब हमरा के ऊपर हम देल जा है। बस हम दुइये जाए। दिन में अहाँ कछ गेलियै, हम जे रखै छियै सब दिन तऽ कते कछैत होबै हम। से तऽ अहाँ हमरा लिए प्रभु छियै, प्रभु। प्रभु उर्भु छोड़ू, फेर भदवा रखू, भदवा के बादे लऽ जायब। एहन करम नहीं करियो, नहीं तो ई भदवा में हमर सदमा लग जाए दिमाग पर, नहीं बचब हम। एकरा अभी लऽ जाना तऽ हमरा हाथ से नहीं जान की भऽ जाए। लऽ जाओ एकरा, लऽ जाओ। तोरा कहै छलै ना ठंडी में नहीं जो, ठंडी में नहीं जो, ले भाई लग जा, जा। त मुंह था के बचाबे त बुलेलो लेके एलिए। बोलेरो लेके एलिए, पैसा कमेबे ठंडी में तब ना बोलेरो हम टेम्पू लेके में हवा खाते नहीं जबोगे। नहीं, हम टेम्पूए में लऽ जेबै, एलिए अपना मन से, जेबी हमरा मन से। हम कथी के रियू भैया सब भगा। ए कथी के बच्चा, चल हाँ। चल जो दा, ए हाथ में चल। ठंडा रखा सी। ए गोड़ में पे गई, कक्का चप्पल पे निकालू एकरा, एकरा केना? पैरों में लगे से ठंडा, हाथों में लगे। हाँ बहन, जा जा जा। मोफरल दा दियो, ठंडा लगते ना। हाँ, ला जा, अथी ला जा। में पहन लिया, चलू। जब हमरा प्रोम करस त हम बरमे करस। हाँ। हाँ। अच्छा ठीक है, ठीक है, चलू। जा जा। ठीक है, जा सियो, अब ना वो कहियो। हाँ, नहीं आई है। ना वो कहियो, ठीक से भदवा में जा सियो, उम्रे मर सबो। तू क्या मरी है? सोची है कि तोर भाई मर गेलो, जो। हाँ, रामा तो कोनो ते माई हेबे ना करे, माई से भेंट करके जाओ। भगला के नहीं भगला, चल माई से भेंट कर, चल चल, चलो। चल, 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 निकल निकल। उफ, हे भगवान, पागल कह दे तोहर बहिन, पागल कह दे। बाप रे बाप, बताइए तो छोट मोट गलती कल के हमर बहिन हैं? वहाँ कहा तो जरना के टाल पर वो आगि तापि रहल छलै। अगर जो पूरा जरना में आगि लग जेत रहा है तब तो पूरा गाँवे में आगि लग जेत रहा है, तब तो हम कहीं के नहीं रहती, हमरो घर में आगि लगा देते रहा गाँव समाज सब। नहीं, नहीं, अच्छा खेलिए, अच्छा खेलिए। तैं दुआरे अहाँ सबके कहै छी, अगर अहाँके घरमे कोनो लेलही बत्ती है तऽ ओकरा सही जगह राखू, एना खुला नहि छोड़ियौ, नहि तऽ आइ हम तऽ बचि गेली, अहाँ सब नहि बचब।